हम दू भैयारी छी आ दुनू भैयारी में से ककरो नहि बियाह भेल है कन। ससुर गलिया हे भैंसुर गलिया, ससुर गलिया हे भैंसुर गलिया, दुल्हिन सासू से बोलियौ मधुर बोलिया। हम बियाह तऽ करब, मतलब मांग लड़की के दुनू भाई मिल के भरब। ई कोना हो सके यौ पंडित जी यौ? 12 बजे के बाद गोहन ले जेते आ गोहन में धिया पुता होते से नांगर लोल होते। बाप रे बाप। अरे गोहन नहीं लागे देबै, सबसे पहले इहा काल या। आ, हमर बाबू कैसन घर में बियाह कर देलकै, आ वो दुए गो से नहीं दू दू गो से। ले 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 बाप काल भाग ले। वे तू तोरा पर त नहीं ने रहलौ। ले ले ले। तोरा पर त नहीं ने रहलौ। तू हमरा ने कोनो देबै त तोरो ने कोनो देबो। अल्लाह बकुस जना दुनू रे भाई आ करै छी खजूर के छिलाई। अल्लाह बकुस जना दुनू रे भाई आ करै छी खजूर के छिलाई। किया हो रामा आ बहु बिना राम समात दुनू बौआइ छियै ना। किया हो रामा आ बहु बिना राम समात दुनू बौआइ छियै ना। कुदरत के करिश्मा देखियौ, आइ हम दू भैयारी छी आ दुनू भैयारी में से ककरो नहि बियाह भेल है कन। दुनू भैयारी बहु बिना रार मसोमात भऽ कऽ बौआइत रहै छी हर हमेशा। की करू आँय, आ दोसर के बहु के देखै छी सियानता लागैत रहैया, सियानता लागैत रहैया। काश हमरो बियाह भेल रहितै, हमरो बहु रहितै तऽ कम से कम बहु के हम देख के कम से कम तऽ नहि सुख लैतहुँ आँय, सुख तऽ पैतहुँ बहुवला, आ से सुख नहि पाबै छी। नहि भैयाके बियाह भेलै, नहि हमरा बियाह भेलै, आ दुनू भैयारी बियाह अइ कनिएके चक्करमे हर हमेशा चिन्तामे रहै छी कहिया हैत हमर बियाह। बाबू यौ ई चंदन के बात की कहू, बाबू यौ ई माला के बात की कहू, पूजा के 500, शरद के 2500, पूजा के 500, शरद के 2500, अरे मूड़न के 1100 फीस लै छी, पापी पेट लेल सब करै छी, पापी पेट लेल सब करै छी। जजमान सब कहै है कि पंडीजी बहुते बहुते पाइ लऽ लै छथिन। आँय रे, ई पेट नहि रहतै तऽ कथी लए हम पाइ लेबै? पेट खातिर। प्रणाम यौ पंडीजी। प्रणाम पंडीजी। प्रणाम प्रणाम प्रणाम। आहा, बहुत दिन के बाद दर्शन देलिए सरकार अपने। की कहै छै चूना लाल, की कहै छै रे? अखनी तऽ जे बरसात के समय है। अच्छा अच्छा। ओते विवाह मुंडन नहीं होय है, शादी विवाह नहीं होय छै का। आय अच्छा। अगर तोरा सबके पूजा पाठ कराबे के हो तऽ कह ना, सत्यनारायण भगवान के पूजा करवा दै छियौ का शुभ शुभ के। की बताबू पंडीजी, अरे पूजो पाठ लोग तखने करबै छै जखन मन खुश रहै छै, आ हमरा दुनू भैयारी के तऽ मने नहि खुश यऽ तऽ हम की पूजा पाठ करब? अहाँके तऽ कते बेर कहबो केलहुँ, अगर कतहु लड़की भजियौ भेट जेतै तऽ हम अपना भाईजी के चाहै छी बियाह शादी करवा दिए। आँय, से सोचै छी। रे अहाँके चूना नजरमे लाल। कतहु लड़की नहि यऽ? तू तऽ सहिए में कहने रहे, लेकिन कते जगह हम तोहर बात छेड़लियै है ना तोरा भाय के बारे में। हाँ। लेकिन लड़का भूटे के नाम सुन कर जे उ बेचारा पीछे हट जाइ है, नहीं गछ रहलै हन। बुझिए तऽ हमरा की कहै छै तऽ, लेकिन अपने हिसाब से हम जे है दिमाग कतौ न कतौ लगा रहलियौ हन। हे बुझलियै? पंडीजी, हे हाँ। दुनू भैयारी में से अगर एकोटा के भऽ जेतै बियाह तऽ बुझियौ हम उधार भऽ जायब। एकटा लड़की है हमरा नजर में। लड़की या? हाँ हाँ, ओकरा से है छोड़ देने। से छोड़ देने है? तकरा से कहतौ तोहर भाई। यानी कि बियाहल है कन? हाँ बियाहल है कन। ने, केहन बात करै छी? ए, बियाहल से केना हम अपना भाईजी के बियाह करैये? आँय, एक तऽ अपने ओकरा सेंडुआयल हेतै आ ऊपर से और दोबारा सेंडुएबै यहाँ। अरे मात्र 4 दिन रहल है से लग, 4 दिन। 4 दिन? चौठारे दिन के जे बात है का, ओकरा से के कछबी भऽ गेलै। हाँ। आ उ बेचारा मरि गेलै, तहिया से बेचारी जे है रार भऽ गेलै। बुझा के बुझा। हाँ। यानी कि बेसी दिन बियाह के नहीं भेलै? नहीं, 4 नहीं, दिन। बेसी 4 दिन मात्र भेलै हन। 4 दिन में कुछो होय है? आइ तू ई कही। हाँ बौआ, की करबै तऽ ओके कऽ दियै बात के। हाँ, कऽ दिले बौआ, की हेतै 4 दिन लाग की भऽ जेतै? उएह ने, 4 दिन बियाह के भेलै लड़की के, अगर भइयो जेतै तब ठीक रहत अहाँके लेल ना? बढ़िआँ रहतै, दुनू गोरामे से ककरो भऽ जेतै तऽ बढ़िआँ रहतै। ठीक है बा। तऽ पंडीत जी। हाँ। आ भाजी, अहाँ लड़की के देखबा देब हमरा कि लड़की के एकदम देखा देब। लड़की जे है हर हर खटखटपुर के है, मनसुखा बाबू के। अच्छा, तऽ ई हाँ। रिश्ता लऽ के आउ ने यहाँ हमरा ओतऽ। अखनी ओतहि जा रहल ये एक आदमी के श्राद्ध कराबऽ लए। कहलहुँ पंडीत जी, ई रिश्ता लऽ के आउ ने तऽ हमरा ओतऽ हेतै, दुनू भैयारी में से ककरो पसंद अगर कऽ लेतै तऽ बढ़िआँ बात रहतै ना आय। तऽ ठीक है, का कहै छै तोरा बारे में हम बात चलबै छियै जजमान के पास में। अच्छा, ठीक ठीक छै। है। पंडीत जी, पंडीत जी, चलाओ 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 चलाओ। ठीक है। ठीक छै, ठीक ठीक छै। है, तऽ चल। यहाँ मिलब हमरा। हाँ हाँ, एकदम मिलबो। ठीक छै। एकदम मिलबो। भाईजी। हाँ बौआ। देखियौ, हर हर खटखटपुर में एगो लड़की छै। हाँ। की करबै, अगर बात विचार बनि जेतै तऽ बियाह कऽ लैके है कन की? बढ़िआँ नहि छै, कऽ लेबही तऽ। अरे, दुनू भैयारी में से एको गो भैयारी के बियाह भऽ जेतै तऽ उधार भऽ जायब। उधार की, बढ़िआँ जेतै, उधार भऽ जायब। किया तऽ परिवार लागि के कते दिक्कत होइ है अपना दुनू की भाई ने के। दिक्कत होइ छै, टाइम टूम तऽ खेनाइयो नहि होइ छै। दुनू भैयारी में से ककरो भऽ जेतै तऽ ठीक रहतै की? हाँ, हाँ, हाँ। हाँ, उएह में निमहि जाय। सुखा बाबू। हाँ पंडित जी। अपने जे कहने रहिए छोटकी बचिया के बारे में, जकर घर वाला मरि गेलै। हाँ हाँ पंडित जी, की कहै छी, बड़ा दुख वाली बात है। चौठारिये दिन ही हम अहाँके कहने नहीं रहू कि हमर दामाद मरि गेलै? हाँ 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 हाँ। तै दिन से बड़ा परेशान छी। अहाँ परेशानी होय के जरूरत नहीं है, बुझियौ कि अहाँ के परेशानी दूर भऽ गेल। हैं? हाँ। की बात कहै छी? अरे, यहाँ के बचिया खातिर लड़का भेट गेलै। हाँ। अरे बाबा! चूनापुर लड़का में भेट- लड़का, हाँ। चूनापुर में? हाँ, हाँ। लड़का ठीक छै ने? लड़का बुझियौ कि जे 4-5 हजार रुपया प्रत्येक दिन कमाइ छै। अरे बाबा! बढ़िया आमदनी कऽ रहलै हँ। हे, तऽ नेकी की पूछ पूछ की पंडित जी, आ ओहि रिश्ता, ओहि लड़का से रिश्ता करवा दिअ, करवा दे हमर बेटी के लाग लाग। एहिमे देर कोन बात के है, चलू हमरा संगे, अखने देखा सुनी कइए लिया। चुनापुर? हाँ। हाँ, चलू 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 पंडित जी, चलू। वएह सिलसिला में आयल छलहुँ अहाँके पास में। तू भैया के हेतै देख सुनी, हे हो, दुनू भैया के हेतै देख सुनी, आ दुनू गोटा में से एगो लेतै चुनी, बियाह बाहे बे करतै ना, दुल्हनिया हे बे करतै ना, बियाह बाहे बे करतै ना, दुल्हनिया हे बे करतै ना, बियाह बाहे बे करतै ना। दैया के दैया, दुनू भाय नाचत कते नीक लागै छै। कहलहुँ, भौजी। अहाँ हमरा बजैले छलहुँ? हाँ भौजी, बजेने छलहुँ अहाँके। अच्छा। कहलहुँ भौजी, एक खुशखबरी के बात छै ताहि कोन दुआरे। खुशखबरी यौ? बात ई है कि आइ लड़की वाला आबि रहल छथुन देखै लए हमरा सबके। हाँ, आब देखियौ, हेतै तऽ भाईजी के अगर पसंद कऽ लेलखिन तऽ हम बुझै छियै भाईजी के बियाह भऽ जेतै तऽ हम फ्री भऽ जायब। हमरो टेंशन रहैया कखन दुनू भाई में से एगो के बियाह भऽ जाए, ताकि घरनी घर में आबे आ काम काज करे के। भौजी, झूठ कहै छियै? भगवान करे एको गो के शादी भऽ जेतै तऽ घर में कनिया रहत, काम धंधा करत, आ कम से कम हमहूँ सब आबि जायब। लेडीज लंग लेडीज जाइ है। सही आँय, बात। कोनो मर्द लंग थोड़ी लोग नहीं, जाइ है। नहीं। आबि गेलै, आबि गेलै भौजी। आ सुनो। ओहो, पंडित जी आबि गेलियै। प्रणाम। प्रणाम प्रणाम प्रणाम। प्रणाम प्रणाम प्रणाम। बैसल जाओ, बैसल जाओ सरकार। आब बैसल जाओ। आबियो सरकार, आब। बैठो बैठो। भाईजी, गोर लागू ना, गोर लागू। पंडित जी, गोर खुशी रहू। लागू। खुशी रहू, 1 से 21 हुआ दोनों भाई के। हिनकर बचिया के बारे में जे है कहने रही। ओहो, क्या हिनके लड़का बचिया के भेलै? बारे में ना? हाँ, लड़का तऽ ई भेलै, ओ। ई भेलखिन हम हिनकर दू भाई। भैयारी छी। ओ। हाँ, बड़ भाई भेलखिन ई आ छोट हम भेलहुँ। अच्छा अच्छा। हाँ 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 आ दुनू दुनू भैयारी में से ककरो बियाह नहीं भेल छै। हाँ, ककरो नहीं दुनू बियाह भेल। एके हाइट के है। हाँ। देख लियौ, देख लियौ दुनू के जोड़ी। नहि तो हम पासी के काज कर रहल छी, तार खजूर दुनू चढ़ै छी। ओ, पाँची के काज करै छी? हाँ, हाँ, कते हाँ। कमा लै छियै? देखियौ तऽ सीजन के हिसाब से कमाइ होइ है एहिमे। आ, बुझलहुँ? सीजन के हिसाब से। अरे, 2000 3000 तऽ ओना तऽ पड़ले छी, आ नहि अगर सीजन बढ़िया पकड़ा गेल, ढंगर होली तोली पकड़ा गेल, बियाह शादी पकड़ा गेल गाँव घर में, तऽ दसो हजार रुपैआ कमा लै छियै एक दिन में। हाँ, हाँ, हाँ हाँ, ताहि सबमे कमी नहि भगवान देने यऽ। चलू, चलू। भगवान भगवती एकेटा कमी देने यऽ, तऽ दुनू भैयारी में से एको भैयारी की के बियाह कहलहुँ नहि अहाँके भेल। आँय? हाँ हाँ 4-5 हजार रुपैआ कहियो 7 हजार, 8 हजार। जेहन 10 तक टपा दै छियै, 10 बात तऽ ठीक है, ठीक है, ठीक है। हाँ, 10 तक टपा दै छियै। हाइट तऽ कनि छोटा नहि छै, बहुत कहलियै? छोटा छै दुनू भाई के। की कहि रहल छियै? अरे हाइट देखियौ ने, हमर बेटी के हाइट कते छै, आइ दुनू हाइट देखियौ कते यौ छै। सरकार, सब बात अहाँ के सामने में है ना, पहले ही कह देलहुँ ना कि दोनों भाई के हाइट एके छै का। हाँ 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 हाँ, कनि 19 विवाह हिनका करबाक छै, ई बड़ भाई भेलखिन हिनका। हाँ हाँ, चुनालाल हमर जी बड़ के। भाईजी छथुन। देखियौ कुटुम, हाइट पर नहीं जाओ, दुनू भाई कमासू छै, परिवार के संभाल के रखे वाला छथुन। और हिनका घर में जहाँ के बेटी शादी क के आयत त कहियो कोनो चीज के दुख नहीं काटत। एकदम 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 पूरा अरे, लिखियौ। हमर बाप के तऽ वएह ख्वाहिश आ रहै छै, हमर लड़का बेटी लंबा सुखी घर में रहितै जाय। तऽ आता रहितै कि कहाँ से कहाँ लोक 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 ले रहितै। वही ना। अच्छा ठीक है, कमाई हम के लड़का हिसाब से से। दूगो तीन गो सवाल कनि पूछ लै छी। अच्छा, कोई बात जे नहीं। भी जे भी पूछबाक या है जा पूछ लिअ। कहलियै की नाम भेलन अपने? देखियौ, हमर नाम भेल चुनालाल, हमर भाईजी के नाम भेल चुनालाल। दुनू नाम। भैयारी के एक एक कैटेगरी के कुंडली छै। हाँ हाँ हाँ। पिताजी के की नाम भेल? देखियौ, पिताजी के नाम बारे में पूछे छी तऽ हम बता दै छी, मंगल बाबू हमर पिताजी के नाम भेल। अच्छा, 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 चलू नीक नाम छै। कते पढ़ल लिखल छियै? देखियौ, दसमा दुनू भैयारी केने छी। दसमा में हमर भैयारी फेल भऽ गेल, हम पास भऽ गेलहुँ। हम बढ़िआँ सेकेंड डिवीजन से पास भेलहुँ, ओहो आड़ि गाड़ि नहि, सेकेंड डिवीजन। हूँ। यौ पंडित जी, बुझलियै? हाँ कहू। हमरा तऽ जाहि लड़कासँ हम सवाल पूछे ओ तऽ साफे मन भौका है, किछु बाजबे नहि करै है। आ पटर पटर जखनी से एलै तखनी से इएह छोटका भाय बाजै है कन। अगर एकरासँ अपन बेटीके बियाह कऽ दै छियै तऽ हमर बेटी तऽ बड़ा दुःख काटतै, किछु बाजबे नहि करै छै, मन भौका छै। यौ पंडित जी, ई जे लड़का यऽ ने, इएह हमरा पसन्द है। पटर पटर बाजे, बड़ नीक लागे है। चल, की बात विचार कर रहल छी पुत्र? पुत्र, हमरो सबके सुना के तऽ बाजू। चुना लाल। आँय, कहू चुना ना, लाल। कहू ना। बात ई है हाँ कि घाटक जे है। देखियौ पंडित जी, जे बात करबाक यऽ हमरा भाईजी के सामने में करियौ, हमरा अलग से आ भाईजी के अलग से करबै। अरे एकांती वाला बात है। हाँ, बैस के बैस के बैस के सबटा बात। खोलिए के कह दियौ, दुनू भाई के सामने में खोलिए के कह अच्छा, दियौ। ठीक है। जे भी बात कहै छै अखन पे हिचक कहि सकै छी, हम सब तऽ ओहि लए नहि हिचकिचाइ चुना छी। लाल, हाँ। हिनका बजा के लेलियै हन लड़का देखऽ खातिर। हाँ। लेकिन आब एहि लड़का के पसंद नहि करै छथिन आ तोरा पसंद करै छथिन ई। कियाकि साफे मन भौका छै, ओ किछु बाजबे नहि करै छै। जते नहि, सवाल सुनिए करियै तऽ अहाँ पटर पटर जवाब देन जाइ छी, आइ किछु बाजबे नहि करै नहि, बचपने से ताहि हमर दुआरे तू भैयारी मन पसन्द भौका छी। छै। नहीं पर नहीं, भाई हमरा नहि। मन भौका नहीं चाहिए, घुन्ना नहीं चाहिए, हमरा तो चार भर लड़का चाहिए, जेना अहाँ छियै चार भर। ए हमरो डराम के बेटी बड़ डराम, हम चार तऽ भर तारी बेच दै छियै, डराम के डराम। हाँ, चलू चलू चलू। ताहि पर केहन विचार हौ तोहर? एहिमे तऽ हमर विचार इएह है कि दुनू भैयारी में से एक गोटा के बियाह भऽ जेतै, बढ़िया रहतै, बढ़िया से रहतै। अपन अरे दुनू भाई हमरे विचार पसंद लिअ। केलखुन तऽ कोई बात नहि। दोनों भाई विचार कऽ लिया। विचार लिअ कऽ लिअ अपन दुनू विचार। भाई। हाँ हाँ, विचार तऽ कहिए लेबै। भाईजी, मन कथी लए उदास कऽ लेलहुँ अहाँ? आँय, किया मन उदास केने छी? केना नहि उदास करू? की भेल? आँय, अरे ई सब नसीब नसीब के बात छै, नसीब अपना अपना। देखने छै फिल्म? आँय, लाइने कटि गेलै तऽ की देखबै? तब बापके अल्हुआ जानबै अहाँ एहिके बारेमे। देखियौ, अहाँके नसीब देखियौ कतेक जड़ल यऽ जे अहाँ फिल्मो तक नहि देख पेलियै, तऽ लड़कीवला की पसन्द अहाँके करत? आँय, आ हमर नसीब देखियौ कतेक तेज छै, एके बेरमे पसन्द कऽ लेलकै। कोइ बात नहि, ओहि लए घबराउ नहि। अरे बाबूके मरैसँ पहिले की कहने छलियै, की वचन देने छलियै कि दुनू भैयारी मिलजुलि के रहबै, कोनो काज रहतै तऽ मिल बाँटि के काज करबै। आ जेनाकि एगो आम रहै छै, रहै छै ने, गाछी वृक्षीमे जाइ छलियै, एगो आम भेटै छलै, दुनू गोटा बाँटि के खाइ छलियै ने। तऽ नहि खाइ छलियै। बियाह भले हमरे हेतै, लेकिन दुनू गोरा मिलके सौत भरि दैके लड़की के। ठीक छै। की? हँ। ठीक रहतै? हँ, ठीक रहत। अरे दुनू गोरा साझी रहबै, मिल बाँटि के खायब की? ठीक छै। आँय, एहिमे उदास होइके कोन बात है? आइयो तारके जे कुआ काटै छियै, ओहिमे तीन गो रहै ने आँखि? हँ। आँय? तीन गो रहै छै। तऽ दुनू भाय दुनू आँखिके खा जाइ छियै। हँ। एगो आँखि बचै तऽ ओकरा काटि के खा जाइ छै कि नहि आधा? हँ, कहै छियै आधा। तेनाहिते हेतै की। मन नहि है, मन नहि उदास करू, नहि मन की उदास। विचार भेलौ चुनालाल, की विचार भेलौ? देखियौ, विचार इएह भेलै कि देखियौ, एहिमे हमरो भाई भाईजी राजी छै, लेकिन यहाँ हमरा सब हमरा पसन्द केलहुँ। हाँ हाँ। हम बियाह तऽ करब, लेकिन दुनू भाई सौत भरब, मतलब मांग लड़की के दुनू भाई मिलके भरब। ई कोना हो सके यौ पंडित जी यौ? अरे दू दुनू केना मिलके मांग भरतै? कोई एगो ना भरतै यौ, एगो ना होतै अथी। यौ सही सरकार। बात चुनालाल, दुनू आदमी केना मांग भरबै? आ देखियौ। ई तऽ अहाँ सुनल वाला बात अरे करै छी। अहाँ चुप रहू। देखियौ, अहाँ वचन सबके देने कुछ छलियै बुझबै। बाबू के, वचन देने छलियै मरे से पहिले, कोनो काज करबै तऽ मिल बैठ के करबै। कोनो चीज खेबै तऽ मिल बैठ के खेबै। अरे खाय में आ काज में अंतर भऽ जाइ छै विवाह में नहि, अंतर नहि, छै सरकार मनसुखा बाबू अहाँके तऽ बुझियौ भाग चमकि गेल। अयो की खाक ओ भाग तऽ एके चमकतै? लड़का के यहाँ पसंद कोइ लए आयल छलियै ना, बात कोइ लए आयल रहियै। आब दुनू लड़का ओहिमे साझी भऽ गेलै, तब दुनू तरफ से पैसा आयत। बुझियौ कि अहाँके बेटी लक्ष्मीनिया है, हैं, सब दिन सुखे करत आ ओहि घर के रानी बनि के रहत। अयो पंडित जी, तऽ अनथिता वाली बात छै ना। कोनो अंथिता वाला बात नहि छै। अहाँ पंडीजी की मंजूर छियै? मंजूर बियाह तऽ करबा- छेबे छियै, हम हिनके से पूछि रहल छी। देखियौ, सरकारो जे लोक बनबै है तऽ गठबंधन कऽ कऽ एकदम। आब दुनू भाई मिल कऽ जे परिवार चलेतै आ पत्नी के रखतै तऽ एहिमे अहाँके की दिक्कत है? की दिक्कत है? आँय? देखियौ, देश के चलबै ले कते नेता भिड़ल रहै छै। वएह ने। इलेक्शन के टाइम में बाप रे बाप मारि करैत रहै छै सब एक कए जगह गो मिल के पार्टी मिल कऽ गठबंधन केने रहै? गठबंधन केने रहै छै। अभी दुनू भाई मिल कऽ जे है। हम तऽ दुइये भाई मिल के अरे गठबंधन के पार्टी के बात अलग आ छै। छोड़ू ना, हटाउ ना, अहाँके पसंद पड़ल। 5,000 ई कमेतै, 5,000 ऊ कमेतै तऽ महीना के 10,000 रुपया होतै। ओ तऽ बुझलियै। आ 10,000 रुपया अहाँके बेटिये के हाथ में छै, राज रानी बनल बुझियौ रहत बात अहाँके फाइनल बेटी। भऽ गेलै। हाँ। चुना लाल, हाँ। तैयार भऽ कऽ जे है ना मंदिरे में तू सब या, ओतऽ विवाह कयल जेतै। एकदम सहनाई के साथ। चलू मनसुख बाबू, चलू, चल चलै छी हम। ठीक ठीक ठीक। चल आया मंदिर में तैयार हो। भाईजी। हाँ बौआ। भाईजी, आब तऽ बियाह हेतै दुनू गोटा के। हाँ। आ दुनू गोटा उएह कनिया में निमहि जाय के है। तऽ आओर की? की? हाँ हाँ, ठीक रहतै। दुल्हन धीरे धीरे चलियौ ससुर गलिया, धीरे धीरे चलियौ ससुर गलिया, ससुर गलिया हे भैंसुर गलिया, ससुर गलिया हे भैंसुर गलिया। दुल्हन सासू से बोलियौ मधुर बोलिया, दुल्हन सासू से बोलियौ मधुर बोलिया। दुल्हन धीरे धीरे चलियौ ससुर गलिया, दुल्हन धीरे धीरे चलियौ ससुर गलिया। चुनालाल। हाँ पंडित जी। अरे विवाह से खुश छै ना तू रे? अरे केना नहि खुश रहबै पंडित आँय? जी, केहन बात पूछै छी अहाँ? आँय, एहि बियाह से हम बहुते खुश छी। खाली आशीर्वाद दियौ ताकि दुनू गोटा के हमर जिंदगी दनदनाइत कटे। आशीर्वाद। आशीर्वाद हौ हमार कि तुरते जे है तोरा बेटा भऽ जेतौ। हाँ, आ तू जे है बेटा के बाप भऽ जेबही। आबै छी, पहिले हिनका घर कनि घर में छोड़ने आबै छी। आउ। बुझा। आब। बुझा। आब आउ, देखी, इएह घर भेलै हमर। आउ, अहाँ जाउ, जाउ अन्दरमे बैसू, हम कनि पंडीजी सब बात कऽ लै छियै। चलू। आय, तू कतऽ अखन घुसल जाइ छह? पहिले चला एने। पंडीजी। हाँ चुनाला। बहुत बहुत धन्यवाद अहाँके जे अहाँ हमरा दुनू भाईके जिंदगी सवारि देलहुँ, जिंदगी सवारि देलहुँ। रे धन्यवाद कोन बात के? आँय, हमर तऽ काजे इएह छै जे कुमार बार आदमी रहै तकरा हमसब विवाह करवा दै छियै। पंडित के काजे की होइ छै? सही बात कहलियै पंडीजी, लेकिन आब बियाह भऽ गेलै ने दुनू भैयारी के, आब देखबै हमर सबके ई आंगन घर एकदम हरियाला भऽ जेतै, हरियाला हरिया जेतै अंगना घर। बस हमरा सबके दान दक्षिणा दे, हम चलै छी, हमर तऽ आब काम खतम भऽ गेलौ ना। दान दक्षिणा अहाँके हम बादमे हम दऽ देब। अहाँ कोनो भागल जाइ छी पंडीजी? आँय, जाउ, जेबै से बौआ, 5100 रुपया लेबौ हम, से बुझली? अरे है 5100 नहि, अहाँके हम बेसी देब, अहाँ चिन्ता किया कह करै छी? अच्छा सुनू ना। अहाँ कहली कि हमर बेटी के कोनो कष्ट नहि हेबाक चाही, कोनो दुख दुख नहि देबै यहाँ पर। हमर अरे बेटी हँसी कोनो खुशी दुख रहत। नहि हेतै हिनका बेटी के। अरे बाबूजी, हिनकर बेटी तऽ बुझथिन कि स्वर्ग में चलि एलन हँ। हाँ। एतऽ पर दू भाई कमेतै आ एगो खाय वाला रहतै, घर दुआर सम्हारतै, घर के घर नहीं चलेले। बस, अब एकरा सबके कोनो चीज के टेंशन बस नहीं। कहियौ ना। हम तऽ इएह चाहै छी कि हमर बेटी हमेशा खुश रहे। हर बाप के इएह सपना रहे कि ओकर बेटी खुश रहे जतऽ भी जाए, जे जे घर में। बाबूजी, आराम करबै? नहीं नहीं नहीं, हमहूँ पंडित जी के साथ में निकल जाइ छी। अच्छा अच्छा अच्छा। हाँ, हमरो काज आ जाओ तऽ पर। चलू। चलै छै चुनालाल हमसब। ठीक छै पंडीजी, ठीक छै, मिलै छी अहाँ से हम। चलू मनसुखा बाबू। चल चल। अपना सबके जे काज छलै से तऽ कऽ देलियै। हाँ। जा। चुनालाल। हाँ भौजी। कहलो आब अहाँ सबके दुनू के बियाह शादी भऽ गेलक हँ, अब अच्छा से घर दुआर बसाउ हाँ। और नया जिंदगी के शुरुआत करू दुनू भाई खुशी खुशी। अरे अहाँ सबके आशीर्वाद रहते एकदम दनदनाइत। अरे करते हमर आशीर्वाद दुनू भाई के साथ है और कनिया जे है बड सुंदर है, बड नीक है। दुनू भाई अपना बढ़िया से रखब, घर दुआर में सबटा काम धंधा करब। ठीक छै, भौजी। हम सब तऽ आबते जाबत रहब। कनिया अकेले है कनिया। अच्छा ठीक छै, जा जाइ छी हम। राम जी के इच्छा से आब फ्री भेलहुँ। भैया तू कहाँ जा रहल छ? कहाँ ने हम जेबै? सोहाग रात हम मनबै लए नहि जइयै? अखन तोहर टाइम नहि ह सोहाग रात मनबै के। कथी टाइम नहि छै? अखन हमर समय छै, हमरा मनबै दे। तू एना कर, जा बथानी पर महींस के खोलि लीह आ चलि जइह चरी में, कनि टहला दिह जा। तू बड काबिल छी, बड हम बुड़बक छियै रे। हैं? एहिमे काबिल आ बुड़बक वाला कोन बात भऽ केना गेल? ने बात भऽ गेल? पहिले हम नहि मनलियै सोहाग रात आ तू पहिले मनेबे। बेसी बुझि जा। तू जादे बुझै छी, जादे नहि अथी कर। ऐ! ऐ! अरे भले बियाह दुनू गोटा मिल के खेलिए, हाँ। लेकिन बेरा बेरी नहीं जेबै हौ घर में। तऽ हक ककर बनै छै पहिले? पहिले हमर ने बनै छै, तब ने तोहर बनै छौ। हक तऽ तोहर कतौ नहीं हौ, कतौ नहीं हौ। कथी कतौ आयल नहि? छला लड़की वाला देखा सुनी में, तऽ देखा सुनी में तोरा छाटि देलका, हमरा पसंद कऽ लेलकै। केने छलै कि नहि? तऽ बात की उ तऽ केने छलै? भल तोर भाय छोटका जे तोरा अपना साझी के दिया आँय? आ तब तू हमरा ने उल्टा सीधा बात बाजू। तू बात की केने छलही से दुनू गोरा के सझिया रहतै? अरे तऽ बुझलिए सझिया रहतै, लेकिन बेरा बेरी जा। कथी अखन बेरा? हमरा घोंघट उठबै जाय, घोंघट उठा के चांद के देखबै आ चांद के देखला के बाद देखबै ओहिमे कते रोशनी छै। तऽ हम नहि देखिए चांद के, हमहूँ नहि देखबै कते रोश छै आ नहि छै। जा जा जा, जा। देखहक, देखहक। अखन समय नहि छै। बाप रे बाप, किछु नहि हमरा बुझा रहल यऽ। मोन या टेंशन से जे निबै के दारू पी लू है कैसे नहीं, एहन हम देखलहुँ हँ। अरे बाप रे बाप, दुनू तते ठिठियाइ छै, हमरा तऽ कलेजामे लागैए धक्का। चांद होगा, बाप रे, कनि और उठबै दिया घोंघट ये। अरे बाप ये कनि और उठबै दिया ना। रे खोल ने रे। आय। ए चुनालाल, खोल ने। गेलौ एखन, एखन घोंघट उठाइते छी हम, देखबै तब ने। कथी गेलै रे? खोल ने, कते देर भऽ गेलौ? अरे नीक से चांद के हमरा निहारे दे ना। देखहक देखहक, की ने भऽ जेतौ से कहि दै छियौ, नहि तऽ खोल, खोल ने रे। की बताउ? कथी की भेलौ? बेसी कबलियत बतियबा। कथी कबलियत? कबलियत बतियबा। फेर जा दे ने। तोरा तोरा रगड़ै लगबा एखन ते। तोरा रगड़ि देबौ। क्या डिस्टर्ब कर छै? क्या डिस्टर्ब कर? की तोरे शौक छौ रे? हमरा नहि शौक छै। चंद्र गहन लागै ला जाता, चंद्र गहन गहन लागै। करै छै। हैं? गहन के तरह हो गए, तू ओहि गेट पर खड़ा छला, किया खड़ा छला? तऽ खड़ा नहि रहबै? तोरा ताक बुझाइ छौ, हमरा नहि ताक होइ छै। ऐ, ऐ, बेसी नहि बतिया। तू जादे नहि बतिया। हम नीक जकाँ हम देखबो नहि केलहुँ चाँद के। हम नहि देख सकै छियै। ऐ साला, मारि देबौ तोरा हम। ऐ, तोरो मारि देबौ। बिसरि जेबै तू की छै हमर बड़का भाई छै। हमहूँ बिसरि जेबै, तू छोटका भाई छै। देखबी तू? हँ, देखबै। रे बुड़बक तऽ हम छलहुँ जे तोरा साझी कऽ लेलहुँ अपना में। बुड़बक हम छलहुँ से तोरा शादी हुआ देलियौ। रो भाई, रौ भाई, तोरा की? तऽ भाई पति तऽ पसंदे नहि केलको करी के बात। पसंद केला से की होइत रे? तोरा ला चाहती तो शादी के तोड़ ताड़ि रो तोरा हम से कऽ देखिए देतियौ तो रे। चुप चुप। बात करै छै, बात करै छै। मुँह जे लागै छै बनराज के। तोहर मुँह लागे उल्लू के तरह जेते। बानर के तरह लागै छै से। तोहर मुँह केहन लागै छै? कुत्ता बानर अहाँ के नहि कम। कुत्ती तऽ आब एकटा अपना नहि बियाह होइ छला हमरो। बा, हमर बाबू कैसन घर में बियाह कऽ देलकै, आ वो दुए गो से नहीं, दू दू गो से ये। तू की बुझै छी? लबर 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 आती नहि। तू लबर लबर नहि बाज। एकदम ये शराब की बुझै छ तू? की बुझै छ? ये सुनो ना। ऐ, मारि देबा सोझे हम। तोरो मारि देबौ। नहि, नहि, मारि देबा। तोरा हम छोड़ देबौ। मारि देबा सोझे। तोरो दाबि देबौ। ये हँ, देखबै। सुनो। अरे छोड़ू ना एकरा, हम ये देखाइ देबै। अहाँ चलू। तोरो हम देखा आ दै नहीं छी। तऽ अहाँ चलू, कोई गोटे चलू ना रहते। हँ, प्यार चल चल। कोइला। हम जब चल। अरे साला, चलू। तू कतऽ जेबही? कतऽ नहि जेबै। तू कतऽ जेबही? जेबे कर। ये हम सुनो ना, जेबै कि कथी तू कहै जेबही? छी? हम जेबै। चलू चलू। ये हम जेबै। चलू। चल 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 चलू। ए ऐ या कहै छौ हटि जाइ ले। तोरो के छै हटि हटि जाइ ले जाइ। कहै छियौ। तोरो के छै हटि जाइ ले। देखबक तू? हँ, देखबै। देखबह? हँ। जे करबा से ये। कऽ ले। तऽ देखा दियौ तोरा। ये अरे सुनो तोरा ना, कथी देखा कहै छी? दियौ। देखा दियौ। तोरो देखा दियौ। जे हम ढाइ देबै एखन के। तोरो हम ढाइ देबौ। अपन मंडल ढाइ देबौ। ये तोरा हम छोड़ देबौ रे। ये के यलहुआ आ कथी करै अथी वाला पैर करै हैं? सुनै छी कथी कहै छी? टाइम नहीं छै, 12 बजे के बाद गोहन ले जेतै आ गोहन में धिया पुता होतै से नांगर लोल होतै। बाप रे बाप। अरे गोहन नहीं लागे देबै। ओ सबसे पहिले इएह काल या तू अखा पहिले हट दिया। कहै छै छोड़ै ले। ई हट जा तऽ। कहै छै छोड़ै ई दुनू भाई तो लड़ाई करे छी, हमरा से प्यार के करते आय हमर सुहाग रहे। ई कोन फुटा पोता सब तू सब लड़े तरह हम चलली। एगो नहीं, दूगो, तीन गो, चार गो बियाह होय छै आदमी के, हम एको फुटा चुप छी। हे हे ये ये बुझा ये ये हे ले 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 ले। चलिए ले। ले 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 बाप काल ले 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 ले। तू नहीं, तू नहीं नहीं ले ले। तू ले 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 ले। ले ले ले। पसंद के के छै त नहीं ने रहलो रे। वे तू तोरा पता नहीं नहीं रहलो। ले ले ले। तोरा पता नहीं नहीं रहलो। तू हमरा ने कोनो देबे त तोरो ने कोनो देबो। तें ले ले। तू हमरा ले ले। ले ले। तू ले ले। बाप के अलुआ ले। तू बाप के सुथनी ले ले। ले ले। ले ले। किस्मत में घासल छै रोड़ा त बात। तोरा लछल छै लोरा त्या छेड़ के चलि गेली। ले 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 पजिया लिते ने गप से तागा छेली त नहीं खेलक नहीं खाइ देलक। हाँ, बाप के खिचड़ी अलुआ कऽ खिचड़ी कऽ देलकै ना। हाय।